चलू कनि चलै छी उम्हरे बात यौ, यौ, सुनू। बाप रे बाप। अहीं के खोजै छली। अखन तऽ अपना माटि मे छी से कहू माटि मे पहिले। हम तऽ हमेशा माटिते मे रहै छी। हँ, की कहै माटि मे तऽ हरदम नहि रहै छी। एते दिन बड़ सुंदर छली आ बियाह दान भेल तऽ ई दारू पी पी आबै ए, छियै। तऽ आ बियाह के कनिया नामे के लेत हमरा फेर चूड़ै मूड सनक जाइ है। कनि कनि सुनू। किया मूड हँसी सनकि हँसी जाइए? हँसी ले कहीं देखे में लाल बाबू हो गई में पैसा गा। ए, देखथुन कनि हिनका। सुना, बड़ फकरा बड़े छ। फकरा पर किया तुम्हार शादी के नाम जे ले छै ना तऽ हमर खून खोल जाय अंदर से। किया खून खोल देखब। जाइए अहाँके? अरे केना ने खून खोलते? ना? एक तऽ हम कारी छेबे छी। अच्छा। ताबा के पेनी से बुझा बियाह करा देलकै। देखेलक कोनो लड़की आ करा देलक कोनो। ओ एक तो ने कोई काम काज के ढकलेल बकलेल है। नसीब में छल तोरा करिकबा या ए, तावा के नसीब पेन में तऽ अहाँ लऽ गोरकी अपने कहाँ कोन से? गोर छियै हैं? से पहिले कहू, करिकिए कनिया एलै तऽ तें। कोन गोर छी? कहियो भगवान तें, बाल तें। बच्चा अरे किया गोरे गोरे हुए? जेहन हम छलै तेहनो कम से कम हैं? रहिते ने हैं? तेहन अरे हम कहावत में भेल हम बिया मोर जोर करबह की धिया से लेबक तू की करबह आ तू एना मारै छह किया से बोल तू। मारबे वएह तऽ कहै छियै नहीं कम से दारू कम पी कऽ मुंह आबै छियै आ दारू पी चूड़ पी दै के छियै। अरे वएह हम तऽ दारू पीना वएह दिन से हैं? सिखलियै ने। हमर माय बाप सिखलियै। तो जानबे ने करे आ मायो बाप के हम मारै छी से कहू मनभा। से किया मारै छियै माय बाप के? एहि दुआरे जबरदस्ती हमरा बियाह कर हम छोड़हु ला चाहे छै तऽ कहै नहि छोड़ी जेहन है केना कहाँ छोड़ देले? जबरदस्ती आब छोड़ छोड़ देबै देतै। अहाँ? हैं? किया ने आब किया तऽ हथकड़ी पूछत? लागि जेतऽ। किया पूछत? हैं? भागिए जेबै यहाँ से। भागि तोरा जेबै, नहि आब तऽ कोइ छोड़बै नहि कनिया के थूकत। नथनी में के नहि देबो समाज मिल आब के कोइ अच्छा, सुनाइ। नहि थूकत। बेसी हम मारब पीटब कुछ करब से तू अच्छा। फैसला करे वाला के हो? तोरा किया ने देखौ से- फैसला करत? गाँव घर के संस्कार हीन करबै ने अहाँ? तऽ मारै छियै सब मारतै अपना कनिया के तऽ एहिसँ की हेतै से कहू पहिले। हमरे दोस्त हैं? देखियो लोलबा जे छै हाँ, की? ओहि छोड़ा के कते सुंदर कनिया है। तऽ सुंदर है तऽ अपना अरे नसीब तऽ से होय। जकरा नसीब में जे जे रहै से रहै होय। से भेलै तऽ आब एहि कपार फोड़ लेबै तऽ भऽ जेतै? नसीब नहि होय है, नसीब तऽ छलै कि ओकरे माय बाप जे है दोसर कनिया देखलकै। आब ओकर चचेरी बहिन छलै कि के छलै, मामी के बेटी छलै, ओकरा देखेलक हमरा पसंद कुछ छलै। आब शादी दिना देखक सीधा चेंज कऽ देलकै, मुँहो नहि देखे देलक हमरा। चिटिंगबाजी केलकै ने ओकरा तऽ माय बाप के जे दशा करबै से तऽ करबे करबै। अहाँके कनिया के हाथ पकड़ने हेबै विध में तऽ हाथ तक तखने हल्ला करती है ना? हाँ? विध व्यवहार हमरा तऽ लगे कुछो नहि करबे लग जेना केना मैं तऽ घुमा देलकै हमरा पता हो नहि चलल। अरे सीधे तो लिख रहा छौ, आब आब एते सुनू, बाबू से, आब कुछ जे नहि बोला भेलै से आब राम कहानी कतबो बजबै कनिया होत वएह। अहाँ के कहले से कि अहाँ जे कहबै से हम आँय? लेब। तऽ की कहले? हम कनिया के ओहन छोड़ि देबै ओहन आब कनिया अहाँ? हम अपना गरा में बांधने न हो आँय? ओ, घरमे तऽ की ओकरा बाल मतलब? बच्चा हेतै गोरे गोरे धिया नहि पुता नहि हेतै नहि देखबै। की मतलब से नहि। बुझलियै? आ मारपीट नहि कयल करियौ। किया नहि मारबै? तऽ किया मारबै? आबि जाओ बचाबै लए। हाँ, तऽ बचबै लए? बचेबै ने। हाँ, बचबै लए आबि हाँ? जाओ। सीधे लऽ कऽ चलि बचेबे जेबै थाना करबै। पर। ए थाना सीधे पर। निकल। हम तऽ चाहै छियै कि दुइये- कोर्ट थाना आबै। दुइये हाँ, तऽ पेन आबि सीधे हम करब छोड़ देबै, तऽ। कहबै चिटिंगबाजी केलक। चिटिंगबाजी। अते देब अते लेब कुछ नहि केलक। ओ गाँव में कनिया सब देखेलक केहनो अछि। करेलक आ केहनो सुनू से। ने, गाँव में ए, सब तू आर की अछि काम बजबा? खड़ल अहाँ पर। जते जे मार मारै छै, गाय गद्दा जकाँ डेंगबै के छियै। अखरल है ये? सोना के? अखरल ये। सुनू। अखरे दियौ ओनाहिते एकरा अखरे दियौ। नहि ओना मारबै सुनू। और मारबै। नहि सुधरतै ने हाँ। ए, पाँच गोटा बैठे छियै आ एकरा कोइ आगि पाँच पानि गोटा सब बारि देबौ तोरा। लाबऽ एकरा पाँच से- गो के। चल पाँच गो के उएह आबै छौ फैसला काल्हि, करतै ने। आबै छौ पाँच काल्हि। गोरा। पाँच गो के ओकरा लड़की के बापो के बोला अरे के मारि लगबै। देबऽ बाप मारि। एबे करत, ना, तब ठीक जेल छै। लैये जात उठा कऽ।